गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ रविके वीडियो लऽ कऽ। रविके विधि विधान छै, रवि आबि रहल अइ, 23 तारीखके रवि उठत, तऽ अपने सब लगमे हम ई वीडियो लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। तब अपने सब सुनू जे रवि कोना करब आओर विधि विधानमे की सब चाही, से लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। तऽ सुनू, देखू, ई रवि जे छै से सूर्य भगवानके रवि छै। छठिके बादमे रवि होइ छै। रवि जे छै से अगहनसँ लोकके उठै छै, तऽ आब अगहनसँ उठी लागत, सङ्क्रान्तिके बाद अगहने भऽ जेतै। तऽ रवि अपने सबके कते लोक छै 6 महीनामे छओ टा रवि करै छै, एक सँझा गोटा एक सँझा कऽ कऽ अनूना कऽ कऽ रहै छै। कते लोक जे छै से 6 महीना तक रवि अनूने करै छै, महीना दिनपर एकटा गोटा एक सँझा करै छै। कते लोक छै से 6 टा एक सँझे करै छै, बेसीतर आब लोक 6 टा एक सँझे करै छै। कते लोक छै से खाली एक सँझे करै छै, 6 महीनामे सब रविके एक सँझे केलक। तऽ ई अपन अपन नियम छै, अपन अपन बात छै। एहिमे लोक अर्घ दै छै। अर्घ दै छै तऽ पहिले ठकुआसँ खजूरीसँ अर्घ दै छलैए। आब लोक फल फूल सेहो देबऽ लगलैए, जे हम अर्घमे फल फूल देब। तऽ फल फूल पाँचो पाँच रङ्गके फल दियौ, आरतीके पात दियौ, बद्धी दियौ, पान दियौ, सुपारी दियौ, अक्षत दियौ, फूल दियौ, चङ्गेरामे चङ्गेरीमे धऽ कऽ अर्घ हुनका सूर्यके दऽ कऽ तखन घण्ट बन्हाइ छै। घण्टमे पान सुपारी अक्षत फूल आओर सभ चारिटा डाली रहल, ओ पीढ़ीपर धरायल अरिपन धरा कऽ, लोटामे पानि धरा कऽ, ओहिमे सभचीज अक्षत फूल पान सुपारी सभ धऽ कऽ, ओहिमे पिठारके थप्पा लागि कऽ तखन घण्ट बन्हा कऽ घण्ट उठै छै, जे चारिटा लोक रहै छै आओर कहै छै कि हमर जे रवि उठलै, हमर 6 महीनाके भाड़ा चढ़लै, हमरा गोटा एक सँझाके 6 महीनाके भाड़ा चढ़लै। कते लोक कहलक जे हमरा अनूनाके 6 महीनाके भाड़ा चढ़लै। कते लोक कहलक जे हमरा 6 महीना अनूना गोटा एक सँझाके भाड़ा चढ़लै, से लोक कहि कऽ आओर तखन घण्टके अर्घ दऽ कऽ घण्टके पानि सभ गोटा लेलक। आओर तखन ओहिठमन जे छै से माटिके दल पुजायल, माटिके दलके साक्षी रखै छै। देखियौ, ई माटिके जे दल पूजाइ छै, साक्षी रखै छै जे हमर रवि आइ उठि गेलै। गोबर पूजाइ छै तऽ ओ साक्षी रखाइ छै कि हे गोबर, हम अहाँके पूजा करै छी। गौरी शङ्कर गोबरपर रहै छथिन, तऽ गौरी गणेश, तऽ हे गौरी गणेश, हम आइ रवि उठबै छी सूर्य देवताके व्रत, से अहाँ हमर साक्षी रहब जे हमरा 6 महीनाके भाड़ा उठलै। तऽ हुनको पूजा होइ छनि। माटिओके कहै छथिन जे 6 महीनाके भाड़ा उठलै। कतराके झाड़ सेहो पूजाइ छलैए, आब शहर बाजारमे नहि छै, तऽ लोक माटि पूजि लेलक, गोबर पूजि लेलक, आओर तखन हुनकासँ साक्षी राखिकऽ हुनका कहि देलक जे हमरा 6 महीनाके भाड़ा उठल कि नहि उठल, से कहिकऽ। एम्हर जे छै से कते लोक फले खा कऽ रवि आब करैए, फलेके नैवेद्य देलक, फले अपन रवि केलक फले खा कऽ। कते लोक फलके डाली देलक आओर खीरके अपन नैवेद्य देलक। खीरेके देबऽके चाही, अन्नके देबऽके चाही, अन्न होइ छै एहिमे। फल फूलके अहाँ डाली देबै तऽ अन्न अहाँके खीरमे देबही पड़त। खीरमे जे एक सँझा करब से आओर नैवेद्य देबै, से सूर्यके नैवेद्य दऽ कऽ 7टा दीप जरा कऽ हुनका प्रणाम कऽ कऽ गोर लागि कऽ नैवेद्य दऽ कऽ तखन 6 महीनाके भार अहाँके चढ़त। तऽ हमरा तऽ जे जनै छी से अपने सबके कहै छी। हम एतबे जनै छली जे एहिना रवि होइ छै। आब अहाँ सब कोना करै छी से तऽ आब अहीँ सब जानब। हम जे जनै छी आओर जे करै छी से अपने सबके बता देलहुँ हँ, जे रविके विधि विधान दऽ देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।